और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कनि एनी घुसकू ने तब कहू कहै छी कहलियै तऽ एहन कोनो बात कहबै तऽ अहाँ केकरो तऽ नहि कहबै ने। नहि नहि, केना कहि देबै यार। हँ से अहाँके हम दोस्तीके क्रिया खियाब, केकरो नहि कहब। नहि कहबै यार, अहाँ साथी बनली तऽ आब कोनो बात हमरा लए शेयर नहि करबै, हम अहाँ लए नहि करबै तऽ केना होतै? दोस्ती केलियै ने तऽ ई बात केकरो लए नहि कहब। अच्छा नहि कहबै। तऽ चलू ने चाय पानी पी छी अपना सब। चलू चलू चलू। कतऽ चलि गेलै? कतौ नहि देखै छियै। हे भगवान, देखी बगलमे ओहि जाबि कऽ बैसल है। बौआ, अहाँ जे एहि आबि कऽ बैसल छी असगरते बाँसमे, चिन्तामे एते डूबल छियै, कैला चिन्ता केने से कथी समस्याके समाधान भऽ जेतै? ठीक है भौजी, समस्या के समाधान नहीं होते ने तो यहाँ से जाओ अहाँ, हमरा कनिका देर बैठे दू अकेले। अहाँ केना कऽ कहै छियै छोड़ि कऽ चलि जाउ? अहाँके टेंशनमे हम छोड़ि कऽ कतऽ चलि जाउ से कहू तऽ? ये बौआ, गहना हमर लऽ लेलकै ने फ्रूटी तऽ की भऽ गेलै? अहाँके फी बुझाबैके हइ ने, अहाँके पढ़ैसँ मतलब हइ ने? अहाँ चलू हमरा जरे, अहाँ अपना सरसँ हमरा भेटायब, हम सर सङ्गे बात करबै। भौजी ये, पैसे नहीं देबै तऽ अहाँ भेंट के कथी करबै? से बात अहीं बुझै छियै बौआ। अहाँके सरके गाड़ीमे हमरा गोर पकड़ऽ पड़े कि पैर पकड़ऽ पड़े कि कानऽ पड़े कि गिड़गिड़ाबऽ पड़े, हम सब चीज करबै, लेकिन अहाँके पढ़ाइ नहि छोड़ऽ देब। ए भौजी, बात बुझू ने अहाँ, सर सब खाली पैसा के भूखल रही है, फ्री में के देवे देते परीक्षा हमरा? ओ बात सबके चिंता अहाँ एक पैसा नहि करू, चुपचाप एहि जैसे चलू। की करऽ पड़तै नहि करऽ पड़तै ने हम अपने कऽ लेबै। आ भूत लेखा आबै छै बाँसमे बैस रहै छियै। बम बम भैया। हाँ। चलि एब? हाँ चलि एलियै। तू एनी कहाँ जाइ छै? हौ, हम तऽ जाइ छी नी चौक दिशा। कहलियै का किया ठसकी भेटल कि नहि भेटल? ठीक कहियौ यार, कहाँ कहाँ न खोजली लेकिन कहीं भेटे वाला न भेली। हमरा समझ न अबियै कहाँ चलि गेली ई सब। हौ भैया, जे आदमी हेरा जाइ है तकरा नहि खोजल जाइ है, आ जे अपना मन से भागि जाइ है तकरा तू कथी खोजबह? खोजला पर ओ नहि मिलऽ वाला है। आ कहलियै हौ, ओना जे घर छोड़ि के भागि गेल, एहन कोन बात भेलै से भागि गेल हौ? अरे यार, कैला भगते उ जेठकी नहीं बझिनिया, ओकरे वजह से भागि गेली। ओकरा खाय पियला टाइम टेबुल से देबे न कलकै हमरा माय बहिन के, दुनू वहिला भागि गेली। एगो बात कह तऽ, तोहर घर वाली है तऽ तू जे बझिनिया कहै छै, एको रत्ती लाज शरम नहि लगे है? रे भाई, बझिनिया एते दुख जे तोरा रही तू देले ना, हमरा घर में उड़ी बीड़ी लगा के धऽ देले हबा। माय बहिन अभी घर में न हबा कोनो हमरा, हम की चक्कर में की टेंशन में बौआइ छी से हम जानी छी। खब्बा मम भैया, यहाँ से एकरा बारे में नहीं बजा, ओकरा सन तऽ इंसान भेटनाइ मुश्किल है आजकल के समय में, आ तू झूठे फूसे के इल्जाम लगबै छ। आय हो, तोरा जौन जाहि के दिन राति खटै छला, सब प्राणी के निरूपण करै छला, उनटा तू ओकरा पे इल्जाम लगाबै छ? आय, लाज शरम नहीं होय एको रत्ती? देखी भाई, खाली काम धंधा कैला से न होइ छै, काम धंधा के साथ साथ आदमी के व्यवहारो होय पड़ली अच्छा। आइ जे बझनिया के व्यवहार अच्छा रहतै तऽ हमर माँ या बहिन हमरा घर छोड़ के न जैतै। तोहर व्यवहार बड़ बढ़िया है। आय, भगवान एकरा संतान नहीं देलकै तऽ तू दोसर बियाह कऽ के लऽ एलह। आय, आब जा मात्र जे ओकरा दुख तकलीफ दे है तऽ बड़ नीक काम करे है। दुनू प्राणी के व्यवहार बड़ नीक छै, व्यवहार के बात तोहे करे छै हमरा लहौ। अरे तू के छै हमरा घर के मैटर में बोले वाला रे? ओकरा से हम लव करैत रहलियै, ताहि लेल ओकरा शादी कऽ के लायल छी अपना घर में। उ जे कहतै बझनिया के, उ बात माने पड़तै। आ सुन, बेसी हमरा घर के मामला में दखल अंदाजी न कर। देखे है, देखे तोरा सर समाज के लोग एक दिन तीन खुट्टी पर चढ़ा के तोरा पाती पाती नहीं दागल का तऽ फेन कहे। देख लेबी रे, कोन सार अभी हमरा बीच में टांगर आबे, सार के ठोका डाले के ना काट देल तो फेर कथी। छोड़ दू ना भौजी, नहीं जाना अभियो कहै छी घूर जाला, पैसा नहीं हवा, खाली हाथ से जाबे तो सर बेइज्जती करत, तऽ हम नहीं चाहै छी कि हमरा वजह से अहाँ बेइज्जती होय। अहाँ कैले बौआ पागल लेखा बात करै छियै से कहू तऽ? अहाँके कनिको हमरा पर भरोसा विश्वास नहि यऽ? हम हेड सर से बात करबै ने, ओहिके लागि अहाँ कैले चिंता करै छियै? एक बार जे चलू तऽ सही। भौजी अहाँ नहीं बुझै छियै, बड़का बड़का आदमी सब रहै है और बीच में अहाँके बेइज्जती बात कऽ देत तऽ हमरा नीक लगतै? अहाँके एक से बेर समझा देली बौआ, एना नहि बाजल करू, तऽ अहाँ बाते नहि बुझै छियै। हमरा बेइज्जती भेलो के बाद अहाँके लाइफ बनल रहतै से नीक नहि? गोर पकड़ऽ पड़े कि टांग पकड़ऽ पड़े, हम सब चीज करै लए तैयार छियै, लेकिन अहाँके लाइफ डैमेज हम नहि होबऽ देब। चलू चुपचाप। भौजी नहीं जाओ ना। इस साला गांव घर के आदमी जाले दोसर के बारे में न सोचते न ओकर दिन न कटते। एक तो हमर माइयो बहन कहाँ चल गेली छोड़ के। फ्रूटी फ्रूटी ये छियै भनसा घर में। ओ एक तो गर्मी तेते है। चलि एलियै? चलि एलियै। माय ठसकी नहि मिलल? कहाँ मिललै, कहाँ कहाँ न खोजलियै। बड़का बड़का अस्पताल, मंदिर, पुलिस स्टेशन सब हर जगह खोजली, कहीं न मिले वाला भेली माय। कतऽ चलि गेलै दुनू कोइ? कथी कहू हम अहाँके, मन तऽ होइए मौगी के काटि दी सोचे। वो अपने घर में आब बैठल, आ हमर माय केहन हालत में कहाँ होइत हमरा कुछ था पता न। ओ घर में कतऽ है से चिल्लाइ छियै? दुनू कोइ तऽ भरि टोला घूमै है। गेलियै तहिया से जमा काम धंधा हमी करै छियै। कथी एको गो धंधा कर न करिए, भरि दिन घूमित रहै छै। आइए धंधा करे कहै छलियै तऽ दुनू कोइ मिल कऽ मारऽ लगै छलै। देखियौ ने हाथ तोड़ि देने। एकटा सुन न कानून, हम छोड़ के गेल रहली है तऽ ओकरा काम न रहल कराबे, मारती चारि चला खाती करी काम। देखियौ ओहि दिन कहलियै काम करऽ तऽ देखियौ तऽ दाँत काटि लेने होइ जा। ई होय कहाँ गेली कहाँ? ई अथी दुलारी है सो मारला हमरा। दुनू मिल कऽ घूम कऽ थौआ कऽ देलक देह के। एकरा नहीं लिखल बेसी दिन एकरा आबै दुनिया में नहीं, एकरा न पठा देलियै दुनिया से ऊपर तऽ फेर कथी। दुनू न हमरा असगर दुसगर कहियो ने छोड़ि कऽ जायब, नहि तऽ हमरा कहियो मारि देत दुनू मिल कऽ। अपने मने मारि देतै, आँय खानदान के उपटा देबै। हमरा फ्रूटी के जे कतौ कहलकै ने तऽ ओहि अभागिन के बाझिन के खानदान से उपटा देबै। हमरा फ्रूटी के मार तऽ हम छोड़ि देबै ओकरा। सुनू ने, बाहर छलियै तते भूखो प्यास लागल हबन। अच्छा पानी लाउ। ए पानी पीबै? बैठू हम पानी लऽ कऽ आबै छी। ई मौगी कहियो हमरा पागल कर देतै। एक तऽ घर में उपद्र करी आ बाहरा गाँव में जा जा के इनर जितबा सबके कह कह के देखा तऽ घर के बात सबके बतबिया कि जिए देत कि ना। आप बुझाइ उ बिजली हमरा नहीं भेटऽ वाला। की करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी। ओकरा हम कतऽ कतऽ नहीं खोजली लेकिन कतौ नहीं मिलल। आप बुझाइ से हमरा जाही में फायदा है, ये रुक के कोनो फायदा नहीं है यार। की करू नहीं करू कुछ समझ में नहीं। बिजली बिजली पठिया अहाँ आबि जाउ। हाँ हम अहाँके देखली ने तऽ हम बहुते खुश भऽ गेली। अहाँ यानी कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छी से बात छोड़ू ने, हम एगो जरूरी काम से जाइ छी। की भेल अहाँके? कैला हमर रास्तामे चलि एलियै अहाँ? हम अहाँके रास्तामे एहि दुआरे एली, अहाँ ओहि दिन भेटली ने तऽ अहाँ अपन नंबर नहि देली, घरके एड्रेस नहि देली। एहि बाजी हम पूछै छी कि अहाँके घर कतऽ हब कहू ने। देखू अभी ओ बात सब सुनऽ लागी हमरा टाइम नहीं है, हम ऑलरेडी टेंशन में अभी छी। टेंशन में छी? हाँ। कथी भेल अहाँके? कोन एहन टेंशन में छी अहाँ? अहाँ नहीं बुझबै, बुझियो के हमर समस्या के समाधान नहीं कऽ सकै छी अहाँ। एहन कोन अहाँके टेंशन नहीं थी ओहिके समाधान नहीं हो सकते? अहाँ तऽ एक बेर कहि के तऽ देखू। कहू ने यार बिजली, अहाँ कैला हिचकिचाइ छी, अहाँ कैला घबराइ छी? जे बात ओ खोलि के कहू ने। देखू पोठिया, ई हमर ननैद है बुझलियै। हाँ। एकरा स्कूल में फी बुझाबे के है आ हमरा हाथ में एको रुपया पैसा नहीं है। ओहे लागी मास्टर एकरा स्कूल में परीक्षा नहीं देबऽ दै है, ओहे में टेंशन में छी। अरे यार अते छोट मोट समस्या के लागे अहाँ टेंशन में छी। एकरा स्कूल में कते पैसा बुझबऽ के अहाँ कहू तऽ? आँय 20,000 रुपया बुझाबे के है। 20,000? अरे यार ई 20,000 रुपया के लागे अहाँ अते टेंशन में छी। आँय अहाँ लू ई ATM card, एकर कोड नंबर छै 3535, निकालि लेब लू। नहीं पोठिया रह दू, हम नहीं लेब ATM card, हम नहीं निकालब पैसा। अहाँ लू न, नहीं लू न टेंशन, जते निकाले के रहतै ने अहाँ निकालि लेब लू, पैसा निकालि लेब आ तब अहाँ हमरा जोरे भेटब होतै। तऽ अभी हम जाइ छी। होतै चलू। भौजी ए उ के छला से अहाँके एते मुसीबत में ATM card दऽ देलका? अहाँ धिया पुता छी बौआ बुझलियै, नहीं बुझबै ई बात। चलू। आहा हा, आम के तरकारी खैले छियै? हाँ। अपने गाछी में के है, बा बड टेस्टी होते। तो भुजियो बनैलियै? फ्रूटी। हाँ। हमरा अयला तऽ बहुते देर भऽ गेलै, न बिजली के देखै छी घर में, न दुलारी के देखै छी। कहाँ गेली सब? कतौ जाइ है तऽ हमरा कहि कऽ जाइ है, चाहे हमरा सब पूछि कऽ जाइ है से हमरा पूछै छियै। ई मन चढ़ा देने छियै अहाँ, अपने मन मर्जी करे है सब चीज। अहाँके बात जे न मानियो तऽ झोटा पकड़ के न भी मारियो ओकरा। कथी हम घर छोड़ के चलि गेल रहलियै तऽ अहाँके सम्हारे के चाही ने घर में। काम कराओ ओकरा से, एक ठोप ना बाहर घूमे तू, चाय बन के रहू घर। अहाँके बात मानबे न करे, आर उ हम ओकरा कहबै तऽ हमर बात मानतै। माया ठसकी के तऽ घर से निकालि देलकै बछिनिया। बेसी जे मन चढ़ल न ओकर, समय नजदीक आ रहल। एगो बात कहू तो, कथू तो कह के गेल होय त अहाँके कि कहाँ गेल है? एक बार कहै छी हमरा नहीं कह के जाए तऽ नहीं सुनै छियै, बेसी फिकर है तऽ जाउ ने खोजि के लाउ ने। एहने बात बजै छी, ओहि बझिनिया के खोजे हम जाए, हम तऽ चढ़ौना चढ़ाबी भगवान के। ओ अबितो होतै ने घूम के घरे तऽ हम कहै छी रास्ते में से बिला दऽ ओकरा, हम जाइ छी खोजे के आदमी। आये उ हरा जेतै तऽ चढ़ौना चढ़ेबै, कहूँ हम हरा गेली तब? कैला रहै छी अशुभ बज, कैला एहन बात बजै छी अहाँ? अहाँ जे हेरा देबै तऽ धरती आसमान एक कऽ देबै हम, बुझली? केकरो न माने पूरा दुनिया में आगि लगा देबै। हम चाहै छी अहाँ हमेशा एहने बैठल रहू हमरा लग। अहाँ हमरा कते मानै छियै। कहे वाला बात है कोनो, अहाँके जे पहले नजर में हम देखले रही, याद करू। अरे दादा टेम्पू सब नहीं भेटी छला? नहीं भेटलै तब न कह। हम नहीं थी तऽ रास्ते में रह जैती अहाँ। मोटरसाइकिल पर बैठा के जे ले गेल रही, हाँ तहिए अहाँ से हमरा प्रेम भऽ गेल, बुझली? अहाँके बगैर एक मिनट नहि कटैत रहैए हमरा, बुझली? अहाँ एहन अशुभ बात सब नहि बोलू, बिना डोलाव कनिका खा लै छी। भौजी कतऽ गेल छली दुनू ननद भौजाइ? कहाँ कतौ गेल छलियै बौआ, पुनीता के स्कूल गेल छलियै फी बुझाबऽ लागी। भौजी कहै छलियै पैसे नहि, तऽ फेर कतऽ से पैसा बुझाबऽ गेल छलियै? कतौ से कर्जा बर्जा लेलियै की? हाँ बौआ, एगो कोई जान पहचान वाला आदमी भेट गेलै की, तऽ ओकरे से सापट्टी पैसा लऽ कऽ तब फी बुझेलियै ग। भौजी छोटकी भौजी पैसा नहिए देलक तऽ? ओकरा पैसा दै के तऽ दूर के बात है बौआ। हमहूँ जे एगो गहना गौरिया सैंत के रखने रहियै ने, कहलियै ओहो बेच कऽ एकर स्कूल में फी बुझा देबै, ओहो झगड़ा लड़ाई कऽ के छीन लेलकै। ई अहाँके गहना छला, ओ केना छीन लेलक? आब नहि बुझै छै, मुँह के जोर आदमी छै, कोनो चीजमे जबरदस्ती करऽ लगै छै, कहै छै हम एहि घरके महारानी छी, हमर हुकूमत चलै छै, तऽ आब ओकरासँ हम सकब? ओहन के नहि थोड़ाइ देल नहि होय अहाँके? हैं की ओकरा जोरे घिनमा घिन करू बौआ, ओ तऽ आदमीए तेहने है, ओकरा जोरे जोरे हमहूँ बनि जेबै तऽ ओकरामे हमरामे कथी फरक रहि जेतै, ताहि लागी छोड़ि देलियै, कहलियै नहि कोनो बात। आइ के दुलारी, आ तोहू ने भौजी के कनिको समझाबै छी एना करे है तऽ? हैं हो भैया, एकरा हम कथी समझैयै? अपना घर वाला के बात सुनबे नहीं करी है तारो हमर बात सुनते ही। नहीं बात बुझो तऽ एना कर ना, दुनू ननद भौजाइ एक दिन मिल जो आ सौंसे अंगना चौकी दही ना, एके दिन में ओकर दिमाग ठंडा जेतै। छोड़ू ने बौआ, ओकरासँ मुँह लगनाइए बेकार है। अहाँ कतऽ जाइ छियै? जाइ छी चौक पर जाइ छी कनि। होते बौआ जाउ, हमरो अंगनामे बहुते काम पड़ल है। ए दोस्त। हाँ दोस्त। कहलियै दोस्त हम अहीं घरे जाइ छलियै। कैला हमरा घरे जाइ छलियै? यो दोस्त मुँह मीठा कर। कथी के उपलक्ष्य में जाओ? यो एहि के उपलक्ष्य में जेकरा हम खोजै छलियै ने, उ हमरा भेट गेलै। यो एहन कोन आदमी के अहाँ खोजै छलियै से भेट गेल उ, तऽ अहाँ एते खुश छियै? ओकर नाम तऽ कहू सही हमरा। यो दोस्त सही समय अयतै ने तऽ उ आदमी के नाम हम अहाँके कहि देब, लेकिन अभी हम गोर लागि के कहै छी कि ओकर नाम अभी अहाँ नहि पूछू। अच्छा ठीक है दोस्त, अहाँके नहि इच्छा है बताबऽ के नाम तऽ नहि कहू, नहि कोनो बात, लेकिन अहाँ खुश छी ने यौ? एकदम दोस्त, एकदम हम खुश छियै। आ ओहिके लागि हम अहाँके लागि मुँह मीठा करैके लागि फ्रूटी ले लेलहुँ, फ्रूटी पियू। आइयो दोस्त, आइ। अहाँ बड़ चालू छी, फ्रूटिए में ठेक लेली कि पार्टी सार्टी खिएबै? सब कुछ हम देब, अहाँके ला टेंशन नहि छी, बड़का पार्टी अहाँके लागि हम कऽ देब, बुझलियै? पहिने फ्रूटी पियू दोस्त। एगो दोस्त कहू तऽ, कोन? जे इंसान अहाँके भेटल ग, हाँ अहाँके लागि लाइफ में बड़का इम्पोर्टेंट है कि केना? दोस्त लाइफ में तऽ बड़के इम्पोर्टेंट है, आब देखियौ आगा की होइ है। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, जे अहाँ सक्सेस भऽ जाब ना, हाँ तऽ हमरा दिल खोलि के बता देब कि हाँ दोस्त हमरा एहि चीजमे हेल्प करू, हाँ। तऽ अहाँके हेल्प करैके लागि हम तैयार छी। होते दोस्त होते। अच्छा चलू ने घरे दिस चलू ने, चाय ताय पियब। तऽ होते चलू। चलू। अरे ए ले पीना पानी ले ना। ओए ओए रुक त, आगे कहाँ गेल रहले गे? कोन बाप के जात पर गेल रहले? आय कहाँ कतौ गेल छलियै, दुलारी के स्कूल गेल छलियै। स्कूल जे गेल रहले तऽ केकरा से पूछ के रहले गेल? नहीं केकरो से। तऽ अपने मन से कर, अपने मन से चल जेबी के? घर में गार्जियन है कि ना? नहीं रे छोटकी घरे तऽ चलि गेली। कहाँ रहल चलि गेल? घूमे छी तू आ छोटकी नहीं घरे, सिखाबी छै हमरा? से पूछू दुलारी से। सादर प्रणाम। और अहाँ सब जे ई वीडियो देखलिए, ई एपिसोड अहाँ सबके केहन लगल, तऽ अहाँ सब जरूर कमेंट में बतायब आ कमेंट करबे टा करब। आ जे आदमी नया छै एहि चैनल के लागी, से आदमी जरूर चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।